ए एहि टोली लेकिन तहिया खेले छलियै हमरा सब होली की ये फगुआ चढ़ते एक महीना चले छलै होली डम्फा पर ढोलक पर नाल पर मृदंग पर बेग हाथ धलिए ना रे। अरे भरल पबनी तिहार में मोटरी चोटी लगा कदा विदा भ गेली ग दुनु प्राणी। जा बाबू ई कथि कहै कत जाय भरल पबनी में कत जाय जाय छी अपना घर नहिरा ओए दू दू गो खसी कटाई कि अहिला जी का सोयाबीन के तरकारी धरू ई धरू रे रूपचंद। हां रे रे बौआ रे असगरे छी घर में केना के हम घर में रहब रे पबनी तिहार में कत खायब आ पियब रे लोग रमन चमन करते त सोयाबीन के तरकारी कोई बना ली हौ त केना कर रहबा आय घर में तोसक तकिया राखल ओइ पर सुत रहिया रात का दिन भरी खैया आराम से रहिया। अरे सार कते आसान से बैस देलही रो यहाँ लागी तोरा जन्म देने रहियो यहाँ दिन से भोग के लागी। आय हो बाप तू कते आसान से बोल देला तूहे छै केटा बाप हैं तोरा से बढ़िया बाप त हमरा ओता ससुराल में। देखियो बाबू हम अहाँ के एगो बात कहै छी अहाँ के बाबू के हमे एकरा शरम लगै है आ हमरा बाबूजी के बाबू के हमे लेवल बढ़ै है कनी ऊपरी में जाय है। हां त कथि हमरा बाबू कहे में लाज लगे। हां तू तोरा लाज नहीं लगे हमरा त हमर बाप 1-1000 रुपया के ढाओ दे ना रह गेलै तोरा खाय पिए वाला बात त मंदिर में खिचड़ी वाला प्रसाद बनल बुझल ना मार लिया रातो में साँझो में। रे रे सा रे हे तोरा दुनु प्राणी से ये अपेक्षा नहीं रही रखने रसगुल्ला त रसगुल्ला खाए के अपेक्षा रखने रहला सारा ते सर संपत्ति होते हम मंदिर में जा खेले लोग दुआर पर मांग के खेले जब की कहत रे लोग। हां हमर बेटा पुतो ससुराल चल गेल बाबू हमरा नहीं यहाँ रुकू एगो बात हमरा कहो होली है क्या होली में अपना घर नहीं जाओ। ए होलिए में का तोरा सब त एकटा पब्लिक कहा छोड़े जैसे ए सब पबनी में होली तिला संक्रांति जुड़ सीता सब पबनी में रहै छै तोरा सब सार केला गोर लगबे जोला सार ससुरे के टाइम पे सुत रहिया रे रे सार त तोरा त बेटा कहता पुतौ कहता हमरा लाज लगैया सार जन्म दे के बुझाय सार हमरा पाप क लेली बड़का पाप एकटा बेटा कहले कुबा सार तू त महा कुपा तनी गेला जो रे जो सार जो हम कहा जन्म देने छियो सार वएह सास ससुर जन्म देने हो जो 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 जे हेतै से देख लेते होली में हम कदी होली खेलब हम वियोग में सुतब जो जो सार। ए राकेश सब बेर होली में अपना सब उ महाकाल जो हो पुड़िया वाला से खाइत खाइत मजा न आबै छै बुझले। एहि बेर की सोचलियै हम जयनगर से एकदम लौंग इलायची वाला पिसुआ पिसुआ हाँ उ पिए के है 2 गिलास 3 गिलास भांग पी ले के है आ मस्ती में होली खेले के है एम की बढ़िया एंजॉय करे के। लेकिन तोरा पर हमरा पीत रहे लहर बुझिए जहाँ तू पी ले छे ना त चारू नाल चित भ के सीधे सुत रहे छे तू हुना वो ना नहीं करिए काका कतए ने मनुआइल छा रे कथी कहियो हैं। हां अब काका नहीं रहतो जाय छियो हम नदी में कूद के जान दे ले। पुरबा एहन बात कला बैठा हो कथी कह सार बेटा पुतौ एहन सार कापुत निकल गेलै देखी पबनी तिहार है भाग गेलै नहिरा नहिरा भाग गेल। हां तो तू ओकरा कहलह ने कि पाबनि तिहार में अपन घर द्वार छोड़ के तू नहिरा केला जाय छा से कहलिए नहीं माने वाला तोरा ओते बात छोड़ चल एंजॉय करे छी होली के दिन है ओकर चल गेलै अपना सब एंजॉय करे छी चल। आ नै तू कहै छौ जे हम मरे जाय छी नदी में कूद जाय छी त मान ला तू बेटा पुतोह लागे तू अपन जान त्याग देबह कहा त बात त ठीके कहै छी रे। हां सही में कथी है आइ हो हम तोहर भतीजा छियो त बेटा दाखिल नहीं भेलियो हम हैं चल हमरे सब साथ होली खेलिया चल काका भतीजा मिल के पूरे रंदादारी गड्ढा गड्ढा मजा आ जाते बिसर गेलियो टेंशन। चल बौआ रे असकरुआ कथी रे होली आ गेलै त कथी करी हम कथी विचार हो कोनो सोचने छे होली में कथी विचार हो होली में तो अपन विचार कहो ना जे डम फाला के रहै छै भरि दिन ओमरे हमर विचार सुनब कथी तो होली में सब साल से खसी उसी कटै छी एहि बाजी छोड़ दियो देखा त केना छोड़ देतै ठीके कहै छो लाबै छो 16,000 17,000 18,000 कहियो कहियो 20,000 में खसी आ सर आधा से बेसी मेहमान आबै छै त घटे लाग जाइ छै रे मेहमान अभी बुझायो तोरा आवे वाला है कोई सुखबुग है ए बैठू त हां बाबू के बात सही है सार एहि बेर कोनो मेहमान नहीं सुरफुराइल है आ कीने के एहि बाजी जे खसी के मांस खा ले त घाटा लाग जेता है। अरे बा परंपरा है अपना दरवाजा पर जाय से कहियो न किना के मांस लियो खसिए कटाइत रहलियो बाबू बात तू सही कहै छो की प्लान होता का रे प्लान सही रहते ना प्लान कथी रहते पहले 2 गो कटाइत रहले एम की 3 गो कटते एम की मरो मेहमान न है एम की खानाई के खानाइयो भते आमदनी के आमदनियो भतो के ना एकदम दिमाग दे तू यहाँ देलो बाऊ जेना बुझाइए ई पहली बार यहाँ दिमाग लगलो है। आई हो मारबू पहले बार है सब साल खाइ छै तो सब साल खाइ छी घाटा लगा के खाइ छी एहि साल घाटो न लगतै आ फायदो भ जतै। बाबूजी प्रणाम। देखी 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 गिरलै तोरा बा ई साल से फेनु कते लगै बा ए हमरे भैया हमरे है ए हमरे रहू ना खुशी रहू ना आया खुशी रहू ना कोनो खबर खबर न केना चलेले तो सब आइ हो नया होली है त पहले से कहने आवे हो। बाबूजी मोबाइल स्विच ऑफ छले होली में जे चल अबै छै दौड़ल दौड़ल आ ये कथि टिक्की काट के गाड़ि देने हौ त दूगो खसी कटाई त आउ ना दूगो खसी एहि बेर कहाँ त एगो परबो न कटौती कहाँ दुनी बाबू के मन खराब भ गेलै हो पुरबा कहीं के तोय घरी त तोरा हम फिर फिर बापो के ए मतार के बरखी उसे बिसर गेले है अब ओकर बरखी में हम खसी काट के खाओ। ठीक है कहियो मेहमान अहाँ के सास है ना होन माई तेकर बरखी है पहली बरखी तो सुन न भैया बरखी है तो होली एक के से हटाओ न यो कहलिए होली तो एके बेर हेतै ना फेरो साल के बाद हेतै होली यो होली बार बार अभी बरखी एके बेर अभी कोनो यहाँ अगले साल मर जाब से। हां आ वो ना मछुआ कछुआ ओइ दिन में नहीं हम होई सब त कर कुटुम भेली ना हम सब त खा सकै छी ना। कहलिए मेहमान अहाँ के बाबू नहीं मरल है बाबू बाबू त घरे जिंदे है त जिंदे है त नहीं मरल है ना। ये सुनू ना कहले कथी कि फंस गेलियो त आबि क देखब चलि गेली ओही कहै छलै दू दूटा खसी कटेतै हमरा की मालूम तू बरखी पड़ गेली माय के। सुनू ना चलू घरे बाबूओ के गोर हाथ जोड़ के कभी 1 किलो मुर्गा के 1 किलो खसी के मांस आनि दिया बाबू त अब सोयाबीनो पर पपनी से रह नहीं नहीं आनि देते बाबू चलू देहने ली तेने छोड़ू। कहलिए बाबूजी बाबूजी बेसी मन तन खराब है दुखाई छ दुखाई है के दुखाई हॉस्पिटल में चेक करा दियो चलू रहू ना रहू ना नहीं नहीं तू रह जो न कनी दिन चलू ना ए रह जो रे एना कर रह जो ना तू रह जो आ मेहमान के जाय बाबू गोर लागे छ हम जाइ छी या ये होलियो त खेल के जा मेहमान रह ना जाऊ कथि हो जा ए तोरी के कथि लागी तू सब अरे जे खस कटतै नहीं कटै। अरे बौआ गेलै रास्ता पर गाड़ी घोड़ा नहीं मिली देखियो ना देखियो ना बाबूजी बरखियो में नहीं रोकली हमरा सब के तोरी के यो बरखी काल यहाँ जाओ ना जाओ ना सार धक्का मार के भगाबै छी तब बात बुझै छी। बाबा अरे गेलो हां गेलो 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 हे नीक नाटक कैला हा तू माई के मारला त 13 साल बगली सार के बुद्धि रे उ बौआ छोटे रहले हा ओकरा की मालूम हम बुझ गेलियो बाबू। आब सुनो त आब खसी लाब दो कनी दिन पोसबै तकर बाद होली दिन काटते सार मारे वाला खसी के पोसै छै ये त कनी दिन मोटाबी ना नहीं कान फाड़ देतो तोर घर वाले हमरा रे कान कथि फाड़ देतो त हम सुआला के सी देबो ना मारबो तोरा। अरे हमू कोई छी कि नहीं घर के गार्जियन से कहता कि पूरे गार्जियन सा ना सुन तू दबिया कनी धार उर लगा के आगा। हां बोले अहाँ जे छियै उ बकरी के पोसे पासे के चक्कर में नहीं रहू लाबे चट लाबे पट कटबे पट बेच देबे। बाबू आ लकड़ी वाला गरम मसाला मंगा दियो हां आधा किलो ये और तोरा लकड़ी वाला पाउच वाला लबो ए पाउच वाला गरम मसाला से स्वाद न लगैत रहै छी त। सुनो त बाबू बाबू हम कथि कहै छियै ए बाजी ना 1500 के किलो बेचती ढुबा के ढुबा। हां 15000 के किलो बेचिए सार कथि सब होली में भरबे बढ़बे करी दाम हमू नहीं रे भाग देबे। अरे सार दुनो चिचिएबे त साचो के हमर ई दुखाय लागत रे साला रे ना कहै छियो भले इहो मौगी नहीं रे भाग जाय छै दुइये बाप बेटा खूब खाइब काचा मांस के दकरब कान कटारी से तू खैया नाक कटारी से हम खाइब। अरे साला बुद्धि कत से चलेलो रे ई बुद्धि पहले से कहने रहते त ये त दुख रहते ई छपर रहते रे सार छत रहते ना ए एल बुद्धि में छत रहते जाई हो तो पठा दे ये 200-400 रुपया दो ना टिकट के दाम पठाइए दे छियै। आउ घर में पकतो के हम के तो ना तब रखी पड़तो रह दे मनाबै छी। आने सुन हां हम जाय चुके नहीं देख खसी जा ना के देख हमें देखे के कोन बात जा जा ए बधिया वाला लिहा। हां रे बधिया वाला लेबे तोरी के आई छली हम परेशान बाबू आहे सुतल है बाबू बेकारे हरानी भेली गेली आइली बाबू कते गहरा नींद में सुत रहली इहो बेटा पुतौ चल आइले होली में ते राति उठत ना ओना सुनतो ये जाले तक के लाठी से खोचकार में ताले तक जगते के ना बाव बाहो ये बुझाय बाबू के कतौ भ गेली ये बाबू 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 गमाय गमाय ये बुढ़वा मर गेलै भूख के प्यास से बाबू देखियो तो सांस चले कि नहीं चले गमाय गे जे मर गेलै के जिंदे है बाबू ये कुछ असर करे है बाबू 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 ये उठो नहीं है बाबू। अरे सार बेकार कह देली ससुर पर आब हम कोई भी हम अभी बाबू टपई गेलै की केला हमरा बुझाया बुढ़वा लाज सब मर गेल बेटा बाबू बाबू हम सब सोयाबीन नहीं खा करे जा होली में नहीं खाब खांसी बाबू ये उठो ना बाबू ये उठ ले उठ ये उठ ले बाबू बाबू के के ठीक हम चिलुम चान हैं के हम हिनकर पुताऊ ओए बाबू खसी नहीं मंगे ना सब पेट पता एक भेल ह। अरे ओ सार चल ना तोरा सब निकल निकल सार निकल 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 बाबू गन लगे छ तोरा सब गन लगे निकल हाय छ बाबू ए निकल सुनु सुन ना सुन ना आ कहलिए कथी आ ससुराल गेल छली बुझला आ ओ त देलकै एकदम भरि क कियलकै ग जे खैली ग आ नहीं रुकली सीधा चलि ले घरे मन ओकिया गेलो सार मन ओकिया गेलो तो जो ओते उल्टी करिया जो सार त साँझ में खेबे ने फेर खसी खसी साँझ में रात में के कथी के खसी खसी के मांस नहीं मंगा लेबा अपना टोला पड़ोसा से। हां खैया सार खैया खसी के मांस जो न के ससुराल में सार काहे कुंटल के कुंटल पारा के ये झुटकला बात छै। हमरा माई के बरखी है कहां दुने लेकिन हमरा याद नहीं है त खसी ए बेर नहीं कटल किया त अही पास हा। हां हां बाबू सार कथी कहियो लाइब दू ना बाबूजी बुझा छै सही में मरि गेल छली ओय सार चारिटा भांग खिया देलो होशियार छन हो बाउ कल छोड़े खेले छी ने हां भांग खिया देने रहे चारिटा तू तो मर चाहे चाहो बुढ़वा लबन पाई 1000 रुपया ला मन खसी म सुन सुन सार आइ दिन से सार एले किया खोगी कोनो पबनी तिहार में ससुराल नहीं जेबै कोनो तिहार ने पबनी तिहार में नहीं। हां ए ए नक फलकी तै के बात नहीं येते क्रिया खेतै ले तबे येते मार अखनी क्रिया खाली छी झूठा क्रिया झूठा ओते जोर से केला पैछे कह न बाबू कोन क्रिया खाइ छै बाबू अहाँ मर जाय हम ए हमरा के लिए अपन क्रिया खा हम मर जाय आइ रात में अगर हम कोनो पबनी त्योहार में जाय अपना नहीं रहता तू को सार हम हां हमर बाप मर जा आय सार हुराइ थे देबो सार एकटा छलिए एखन सठि गेल त हम केकरा लगा के क्रिया खाओ अपने खो अपने नहीं त बहू के खो ए भगली ना ना बहू के हम क्रिया नहीं खेबे बरू हमरा जे कर पड़ते कर पड़ते खोला कि नहीं जबाय के बाद कोनो पबनी तिहार में ससुराल तबे हम अपने क्रिया हिले वाला जो डोले वाला छियो अपने कहलो हां त मासु नहीं खेबै क्रिया हां हम ससुराल जेबै अपन क्रिया खा कहै छियो देखिए ससुराल जब ही नहीं जेबै नहीं जेबै नहीं जेबै कहलिए उ कहा गेलिए नहीं जेबै आप नहीं जेबै बाबू दे ढवा मसला बचाई हे कुछो नहीं खा खाली पेट दुखाई हम ले बाबू आज पर हम असीलत कहै छियै आ करी खसी वाला हे कहि देली कई बेर असलियत कहबै ये बात नहीं बाबू एकरा घरे गेलिए ग साढ़े दस बजे सब घुमा देलक ग कोनो खसी तसी नहीं कटाल छले भूखले प्यासले गेलिए भूखले प्यासले घुमि गेलिए उहे प्यारे तो सारा अपमान त भेलो ने आप ठीक तै दुआरे के जे ओते ससुराल नहीं जा पड़े है इज्जत घटे मान मर्यादा घटे जो खसी के फिला से कलेजी जे होइ छै ने से ललिए डकरो बैसो थे। आहा कते नीक हमर बाबू लेकिन उ सार सब मुंह रे सार गोर केना लगै छै त गोर हटै छै हटबै छै सरलो रहै छै ने त बाप बापे होइ छै मताई मताई रे होइ छै अपन के बात पर चलि गेलै बाउ। हां त सार मौगी त वाला छै कहियो कुदा देतो खाता में जो नहीं लगे नहीं आप मौगी के बात करब हम। जब तक हमर बाऊ जिंदा रहत तब तक बाऊ मर जेतै तब तक मौगी जो लख जाग सार के चलि गेलै लेकिन अकर ठेकान पर सार घरेर लगेने रहै छलै घरेर आब केना नाना ने मोरिहन कि कहियो आब जेतै ससुराल।